मिथिला, हम राघव मिश्रा, अहाँ सब देख रहल छी मिथिलाक बात न्यूज चैनल। बता दिए तहन दरभंगा जिला बेनीपुर ब्लॉक के शिवराम गाँव में छी। ततऽ लगभग 50 साल से ऊपर से दुर्गा पूजा होइए, विभिन्न पूजा होइए। लेकिन दुर्गा पूजा एतऽ तऽ महत्वपूर्ण छै, दूर दूर से आदमी सब आबै छै एतऽ दुर्गा पूजामे। आओर एतऽ एतऽ अद्भुत नजारा देखै लए मिलल छै। नजारा अहाँ देखैत हेबै, बहुत कम आदमी एहन नजारा देखैत हेबै। आओर ई विशेष तऽ दरभंगे जिलामे एहन नजारा नहि पड़ैत हैत। विभिन्न चाहे नवादा हुए, चाहे अहाँके घनश्यामपुर हुए, ओतहुओ भेलै। आओर शिवराममे बुझाइ शायद ई पहिल बेर भेल हेतै। आओर के आदमी सब छथि, हुनकोसँ बात करब। आओर के कलश अपन हाथ पर जनमेने छथि, विशेष हुनकासँ बात करब। कलश छै ते हाथ पर छै आओर हिनका आइ चारिम दिन छै आओर दिन प्रतिदिन तना बढ़ते हिनकर माता रानीके सहयोगसँ मनोबल बढ़ैत हेतै। सबसे पहिने हिनका पुछबनि कि एहन मनोबल कतऽसँ एलै। सबसे पहिने मिथिलाके बातमे स्वागत करै छी, अपन परिचय देबै। हमर नाम लाल बाबू झा यऽ, घर शिवराम। हम ई पूछऽ चाहै छी लाल बाबूजी, अपनेके एहन मनोबल कतऽ एलै कि हम हाथ पर कलश ली? एहन कोनो बात नहि छै। आ सबके अपन अपन भक्तिके एकटा विश्वास होइ छै, तऽ हमरोमे ई विश्वास छलै कि भगवती छथिन, आ भगवती छथिन तऽ जे करथिन से वएह करथिन। एहन तोरे लए केओ मना नहि छलै? दरामी दरामी तऽ पुछने हेबै, तऽ केओ मना तऽ नहि हेता, केओ सपोर्टमे देने हेता कि सब कहला ई बौआ ई काम कर? केओ सपोर्ट नहि केलखिन, यहाँ तक सबके डर होइ छलनि। हमरा अपने आपमे विश्वास छलै कि भगवती पार लगेथिन। की बुझा की रहल यऽ? आइ पहिल साल यऽ अहाँके, आओर आगाँ हेतै, आओर साल करबै? देखियौ, पहिले तऽ भगवती कृपासँ ई नीक जकाँ पार लागि जाय, ओकर बाद आगेके के कहलक हन भविष्यमे की हेतै, एहिसँ बेसियो भऽ सकैए। बहुत आदमी रहै मोनमे मनोबल होइ छै आदमीके, बहुत आदमीके मोनमे मनोबल होइ छै, ई टॉर्च ना लै छथिन। हाथ पर जयन्ती छै अहाँके, दिन राति नहि इम्हर नहि इम्हर रहै छै, तन्ना पड़ल हेबै ओनाहिते। अहाँ ई चारिम दिन आओर 4 दिन 4 राति अहाँ पड़ल छियै, कोनो माता रानी एहन ती दर्द या पीड़ा अहाँके किछो बुझाइत हुए? नहि, कोनो दर्द कोनो पीड़ा नहि। बता दी अहाँ सबके ते व्यक्ति छथि लाल बाबूजी, अपन नाम तोला। आओर हिनकर हाथ पर दे देबै कलश छै, ई कलश पूरा हाथ पर छै। ते आदमी मानि लियौ हम अहाँ 4 से 5 घंटा सुतै छियै तहन हमरा हाथ आराम नहि होइ छै, इम्हर से इम्हर दौड़ लागै छै। लेकिन ई भाय साहेब 4 दिन 4 राति दिन आओर 9 दिन हेतै 4 बजे, 10म दिन उठथिन। 10म दिन अहाँ उठबै ने? जी। बता दी शायद ई 10म दिन, पहला कन्फर्म भऽ गेलहुँ, 10म दिन ई उठथिन। ओहिके बाद तेहन पीड़ा हेतै। एहिमे किछो मतलब निराधार छियै कि किछो लैतो छियै? गंगा जल लै छियै। खाली गंगा जल? हँ, 1-2 चम्मचके गंगा जल लै छियै। बता दी डाली गंगाजल लै छथिन ओ शुद्ध दुआरे। लेकिन आइ दिन एहन बहुत कम मिलैए। आओर ई दरभंगा जिलामे छै। पहिने घनश्यामपुर गेल छलहुँ तऽ ओहो देखलहुँ, एक आदमी पेट पर तलस जनमेने छथिन आओर ई हाथ पर छै। बुझैत हेबै कि दर्द आओर पीड़ा होइ छै। आओर साथमे ते तऽ हमरा साथ आओर आदमी ग्रामीण छै दुर्गा पूजामे, या पंडीजी हेतै आओर ग्रामीण सब, हुनको से बात करबनि। एहन अद्भुत नजारा अहाँ सब तहिया शिवराममे फेर तैयो देखने छलियै? सबसँ पहिने मिथिलाके बातमे स्वागत करै छी, अपन परिचय देबै पहिने। हमर घर भेल शिवराम, शिवरामके वासी छी। नाम? चौधरी झूलो राय नाम छी आओर उमर 60-65 बरसके उमर भेल हन। आ ई चीज नहि देखने रहियै, नहि केओ केने छलथि, ई पहिले बेर। एतऽ पूजा कहिया तऽ होइ छै? दुर्गा पूजा कहिया तऽ होइ छै? 42 बरस करीब भऽ गेलै। मूर्ति स्थापना केने छियै तऽ ई माटिके बनै छै? माटिके बनै छै। एहन नजारा तैयो देखने छलियै अपन शिवराम? कहियो नहि देखने छलियै, ई पहिले बेर ई बाबू हमर। तऽ बाबू तऽ मना नहि केलियै, बौआ ई काम नहि कर, एहिमे दर्द हेतौ? जीत रहलैए युगके, एकरा केना मना करबै? एकरा तऽ आपे आप एकरा इच्छा भऽ गेलै जे हम ई काज करी। ककरो कहलकै, ककरो लग बजलै थोड़े, आबि कऽ भगवती लग हम सुति रहल छियै तऽ कलश कलश बैसा लेलकै। आ ठीक छै, कोनो एकरा किछु नहि। काल्हिसँ आओर खूब बढ़िआँ ई रहतै। ई महीना महीना दिनके प्रतिज्ञा कऽ सकैए, एकरामे ओ सामर्थ्य हेतै। ई आदमी एतऽ एक करै छथिन तऽ पहिने किछो नियम नुस्खा करै छथिन कि? तना हम सुनने छियै कि आदमी ई स्टार्ट होइ छै 4-5 दिन पहिने भोजन तोजन छोड़ि दै छथिन। सब छूटि गेल छलै। ई पहिलैए गङ्गाजल तङ्गाजल आनि कऽ सब तीरथ बाबाधाम सिमरिया जहाँ तक एकरा मने अपना इच्छा भेलै, जहाँ तक ओ घिचलखिन तहाँ तक जाकऽ आब एहिठमन भगवती बजा लेलखिन। भगवतीके शरणमे छथिन। आब हिनका किछु नहि हेतनि, सब काल बीत गेलनि आब। जी, बहुत बहुत धन्यवाद अपने। हँ। पंडित जी, अहाँ छी जी तऽ पाठ करै छथि, हुनका तऽ मेन जानकारी लेब। कलश बेसाल किया जाइ छै? कलश से दुर्गा पूजामे किया कलशके नियम नुस्खा राखल जाइ छै? पंडित जी, सबसँ पहिने अपन परिचय देब। हमर नाम भेल त्रिभुवन नाथ झा आ एहिठाम जे छै से हम दुर्गा चरित मानस पाठके व्यासपीठपर बैसै छी आ भगवतीके 3-4 घण्टा दुर्गा पाठ होइ छनि आ सङ्गे सङ्ग जे छै से भजन कीर्तन होइते छै। ओहिके बाद अहाँ एहिसँ आगू जे पूछब तकर हम जवाब हम पूछऽ चाहै छी। सबसँ पहिल मुद्दा हमर ई रहत, ई कलश, कलश किया दुर्गा पूजामे बसायल जाइ छै? देखियौ, कलश एकटा साक्षीके प्रतीक छै। कोनो भी अनुष्ठान करै छियै, कोनो भी यज्ञ करै छियै, ताहिमे एकटा देवताके साक्षी मानल जाइ छै। तऽ कलश एकटा प्रत्यक्ष देवताके रूपमे साक्षी छथिन जे हिनका सामनेमे ई काज भऽ रहल छै, अनुष्ठान भऽ रहल छै। आओर एहि तरहक कोनो बात नहि छै। आओर एकटा आओर पूछऽ चाहब, विभिन्न ठुमा दुर्गा पूजा वैष्णवी सेहो होइ छै, ततऽ बलिके रूपमे खाली कुम्हर चढ़ै छै। कुम्हर एक किया दुर्गा जी तऽ बलिके रूपमे चढ़ल जाइ छै? नहि, एहन कोनो बात नहि छै। बलि प्रदान, देखियौ, दुर्गा सप्तशतीमे बलि प्रदान 13 प्रकारके एलै हँ, जाहिमे अहाँके पहला बलिदान जे छियै से अहाँ जे कहलियै हँ ई कुम्हरके छियै। ताहिके बाद या हमरा सबके, अपना सबके सम्प्रदायमे ओ की कहै छै ओकरा, कबूतर कहै छै, से छियै। आ पाँचम बलिदान छियै नर बलिदान। तऽ आदमी तऽ बुधियार छै, तऽ ओ नर बलिदान तऽ देतै नहि। कहैके माने जे छै से जे अबोध छै, जकरामे चेतना नहि छै, ज्ञान नहि छै, तऽ ताहि मनुष्यके बलिदानके रूपमे एहि तरहक देलक। तऽ सभसँ पहिल बलिदान जे छै से वएह कुम्हरक बलिदानके विशेषता किछु आओर छै, किएक तऽ एहि धरतीसँ उपजैवला एकटा ओ किस्म छियै ने, ताहि दुआरे ओकर एकटा विशेषता छै। पूछऽ चाहब, एहि बेर दुर्गा जी मानल जाय, एहि बेर हाथी पर एलखिन आओर जेथिन तऽ एहि पर हमरा नहि बुझल, आओर एहि बेर दुर्गा जी के टीम मानल जाय? देखियौ, दुर्गा जी एहि बेर हाथी पर एलखिन हेँ तऽ हाथी शुभ माने चिन्तक एगो संकेत भेलै, नीके चीज भेलै कहैके माने। आओर हाथी पर एलाके बाद एकटा अपन जे शास्त्र पुराण कहै छै जे अधिक जल वृष्टि हेतै, जाहिसँ हरा भरा सम्पदा जे छै सेहो मने खूब उगतै, धरती प्रसन्न रहथिन जे छै से। आ गेनाइयो चरणायुध कतेक पञ्चाङ्गमे, सभ पञ्चाङ्गमे अपन अपन किछु किछु मत छै। जेना चरणायुध देने छथिन तऽ चरणायुधके कतेक ठाम लोक इहो अर्थ लगा लै छै जे हमरा अहाँके भाषामे ओकरा माने मुर्गी सेहो कुक्कुट कहल जाइ छै अहाँके। तऽ भगवतीके गेनाइयो नीक छनि, शुभ छनि, आओर एनाइयो एहिबेरका खूब नीक छनि, जाहिमे किछु जन धन हानि हेतै, बाँकी आओर सभटा ठीक ठाक छै। जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अहूँके। शेष पंडित जी से बात और ग्रामीण से बात केलहुँ और लेकिन अद्भुत नजारा अहाँके शिवराम गाँव से हम देखा रहल छी ते बेनीपुर प्रखंड के अंतर्गत पड़ैया और दरभंगा जिला में शायद एहन नजारा नहि। जेडीयू में सेहो उपाध्यक्ष छथि, प्रखंड बेनीपुर के उपाध्यक्ष जेडीयू के नेता सेहो छथि और समाज सेवी में चढ़ि बढ़ि रही चले और आस्था भगवान में आस्था सेहो छनि। ओहि दुआरे आइ कलश दुर्गा जी के कलश अपन हाथ पर जन्मेने छथि और ते मिथिलावासी और दरभंगावासी वीडियो देखै छी, पूरा मिथिलावासी तरफ के आदमी ज्यादा से ज्यादा हिनका देखथिन। धन्यवाद।